एकटा होइ छै जे कैमरा देख कऽ प्रशंसा केनाइ तऽ से नहि ने अपनेके सामने प्रत्यक्ष नहि अछि प्रत्यक्षेमे अहाँके देखा रहल छै एहिठाम नहि ब्रह्म स्थान पछबाइ टोल हमरा सबमे छै रोडके गली कुची जे छै तहूमे भरपूर काम कोनो शिकायत नहि छै ई नहि कैमरा पर हम नीक नाहित गप कहै छी से नहि रियलमे जे बात छै से कहि रहल छी अपनेके विवाह जखन जरूरत हमरा सबके होइए जखन जरूरत होइए 24 घंटामे फोन करबै तऽ तुरन्त औता चाहे राति होइ या दिन होइ यौ तऽ ई जे सब गोटा एना बात करबै तहन तऽ हेतै जे हमरा सब सिखा पढ़ा देलहुँ हेँ तैँ अहाँ सब सब गोटा जय जय करै छियै नीक कऽ रहल अछि एहि लऽ कऽ जे एखन मानि लिअ जे लव युगकमे जे ई मुखिया मानि लिअ हमरा सबके नजरमे अइ से एक ओहिसँ पहिलुको मुखिया एकोटा नहि केलकै नामके वकील साहेब एकटा चीज कहू जे अहाँ जे छै से अहाँके जे मुखिया जी छथि तिनका अगर 10 नम्बरमे सँ हम काजसँ देबऽ चाहब तऽ पूछब जे कए नम्बर अहाँ दऽ सकै छियनि हुनका 10 प्लस कऽ देबै हम अरे बाप रे बाप 10 प्लस हमरा सबके एखन इहो ढलाइ कऽ देलनि नहरि खोदाइ कऽ देलनि रोजगार हमरा सब गरीब छी सेहो देलनि एखनो जल नलमे काज करै छी वएह करबाबै छथि हमरा सबके कोनो चीजके दिक्कत नहि छै अहाँ जल नलमे काज कऽ रहल छी हँ अहाँके मतलब टाइमसँ पैसा भेट जाइए हमरा सबके पाइ दै छै पैसा नमस्कार हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे हमरा सभक जे चुनाव विशेष कार्यक्रम अइ कहियो मुखिया जी तकर एकटा टटका एकटा नवका अंक लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ छी आओर ओहिसँ पहिले अपने लोकनिके कहि दी जे मिथिला मिररके जे चैनल छै ओकरा अपने लोकनि निश्चित रूपसँ जे छै से सब्सक्राइब करी ताकि जे छै से मिथिलाके विभिन्न जिलाक विभिन्न पंचायतसँ जे हमरा सभक ई ग्राउंड रिपोर्ट अइ तकरा अपने सब देख सकी ई यूट्यूबके बात कऽ रहल छी जँ अपने सब ई रिपोर्ट फेसबुक पर देख रहल छी कोनो ग्रुपके मादे जे छै से अपने लोकनि तक पहुँच रहल अइ तऽ कमसँ कम मिथिला मिररके जे फेसबुक पेज छै तकरा अपने सब लाइक आओर शेयर जरूर करी ताकि जे छै से एहि न्यूजके फ्लो आओर एहि न्यूजके जे बारम्बारता छै ओ कंटिन्यूटीमे बारम्बारतामे अहाँ सब तक पहुँचैत रहए अस्तु एखन जे छै से अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी ई अलीचक छै अलीचक जे सम्प्रति अहाँके कोइलख पंचायतमे अबैत छै वार्ड नंबर 1 छै आओर हमरा पाछाँमे एहिठाम एकटा जलनलके टावर छै कोइलख पंचायतमे कमसँ कम अयलाके बाद ई एकटा चीज हमरा सबके जरूर भेटैए जे आन पंचायतमे आन जगहपर जे छै ओ लोहाके पिलरपर लोहाके एकटा छज्जी बना कऽ जे छै से ओहिपर ई पाइप राखि देल जाइ छै माफ करब टंकी राखि देल जाइ छै मुदा जे कोयलखमे अबै छी तऽ कमोबेश ई एकटा सन्तोषप्रद चीज हमरा चीज हमरा सबके भेटैत अछि जे अइ जे सीमेंटेड एकटा टंकी बनायल छै एकटा टैंक बनायल छै एकटा घर बनायल छै तकरा ऊपर जे छै से एहिठाम दूटा अहाँके हजार हजार लीटरके टंकी राखल छै ग्रामीणसँ बात भेलै ओ लोकनि कहलनि हेँ जे 6 महीनासँ ई चालू छै आओर दुनू टाइम जे छै से पानि सेहो अबैत छै मौसम बहुत खुशगवार छै अजुका बहुत नीक मौसम छै आओर एना लागि रहल छै जे वास्तविक जे वसन्तके मौसम छै तेहने किछु समय छै आओर एहिठाम किछु लोकसभ जे छै से ताश खेला रहल छथि आओर ताश जे छै से मिथिलाक दलान मिथिलाके कलम इत्यादिके जे छै से पुरान परम्परा रहलैए तऽ इएह ठाम जे छै से हिनका सबसँ बातचीत करब भऽ सकै छै एक दू हाथ हमहूँ हिनका सब सङ्गे खेला लेब अभी बैसी कनि हिनका सब सङ्गे ओहिके बाद किछु बातचीत करब गोसाई की नाम भेलै अपने हमर अघानू मंडल रानू मंडल नाम अघानू अघानू मंडल तऽ मुखिया जी जे अहाँ सभक छथि हुनका सब हुनकर 5 साल के कार्यकाल केहन रहलनि हेँ काज ताज केला है हमरा गाँवमे तऽ बढ़िआँ काम केलखिन यऽ हँ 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 हमरा गाँवमे खूब नीक जे चाही से काम केलखिन यऽ उम्मीद लगैया जे अहाँ वृद्धा पेंशन वाला अवस्था में तऽ भऽ गेल है पेंशन तेंशन भेटै छै पेंशन एखन हमरा नहि भेटैए अच्छा नहि भेटैए जी नहि 60 वर्ष भेलैया कि नहि भेलैया हँ पुरि गेल छै अप्लाई केने छलियै जी नहि अच्छा अप्लाई नहि केने हम झूठ नहि ने बाजब कोनो अच्छा ई ई भेलै ईमानदारी से बात चलू ने ताश ताश खेलाइतो रहू मतलब ओहो ओहो होइ छै एक हाथ हमहूँ खेलायब देखै छियै एम्हर ई लाल पानके जे छै से आओर से स्याहीके छक्का लऽ कऽ बैसल छथि अपने की नाम भेलै हमर विजय कुमार मंडल नाम अछि जी आर ई कोन कोन टोल छै ई ई तऽ दू भागमे मतलब बाँटल छै एकटा सिंघियौन पंचायत एकटा कोइलख पंचायत अलीचक मतलब छै तऽ की अहाँ हमरा लगैए जे लॉकडाउनके बाद गाँव एलहुँ हेँ कि ओहिसँ पहिलेसँ छलहुँ हेँ गाँवमे हम अप डाउन होइते रहै छी मतलब जी तऽ एम्हरका जे काज मुखिया जीके छनि तकरासँ कते प्रसन्न छी अपने बहुत प्रसन्न छी बहुत काम हमरा सबके केने छथि बहुत बढ़िआँ केने छथि जेनाकि उदाहरणमे ई इहो जे बनल जे छै से हुनके थ्रू बनल छै शौचालय बनलैए बहुत बढ़िआँसँ मतलब उमहर ब्रह्म स्थानमे सेहो काम भेलैए से अपने बैठिके बनौलखिन हँ ताहिमे कोनो कटौती नहि छनि हुनका तरफसँ जी मतलब एकटा होइ छै जे कैमरा देख कऽ प्रशंसा केनाइ तऽ से नहि ने अपनेके सामने प्रत्यक्ष ने अछि प्रत्यक्षेमे अहाँके देखा रहल छै एहिठाम नहि ब्रह्म स्थान पछबाइ टोल हमरा सबमे छै रोडके गली कुची जे छै तहूमे भरपूर काम कोनो शिकायत नहि छै ई नहि कैमरा पर हम नीक नाहित गप कहै छी से नहि रियलमे जे बात छै से कहि रहल छी अपनेके विवाह जखन जरूरत हमरा सबके होइए जखन जरूरत होइए 24 घंटामे फोन करबै तऽ तुरन्त औता चाहे राति होइ या दिन होइ ताहिमे नहि कमी छनि ओकरा मतलब अहाँके लगैए जे कोइलख पंचायत जे एकटा युवाके मुखिया बनेलकै तऽ युवा काज केला बहुत नीक बहुत अति खुशी छी आ हेबाक चाही एहिना मुखिया दोबारो होइन से हम उम्मीद करब हूँ गोसाई अपने की नाम भेलै उदय मंडल उदय मंडल की पेंशन तेंशन भेटै छै भेटै छै हँ अच्छा तऽ 400 टाका तऽ ओ अकाउंटेमे अबैत हेतै 400 टाका हँ आब तऽ ओहिमे जरता तरता नहि ने केओ कटै छै नहि ने कटै छै नहि कटै चलू हमरा हमरा सबके जन मुखिया बड़ा प्रसन्न जोग छथि सब चीज केला नल जल बनेला ई बनेला प्रसन्न छी ब्रह्म थानमे बनेला मुखिया रहै जोग छथि यौ तऽ ई जे सब गोटा एना बात करबै तहन तऽ हेतै जे हमरा सब सिखा पढ़ा देलहुँ हेँ तैँ अहाँ सब सब गोटा जय जय करै छियै नीक कऽ रहल अछि एहि लऽ कऽ जे एखन मानि लिअ जे लव युगकमे जे ई मुखिया मानि लिअ हमरा सबके नजरमे अइ से एक ओहिसँ पहिलुको मुखिया एकोटा नहि केलथि गऽ की नाम भेलै वासुदेव मण्डल अहाँके की नाम भेलै वकील अरे बाप रे बाप ई तऽ मतलब भेल जे एक तऽ करैला आ दोसर नीम चढ़ल पत्रकार आ वकील अच्छा अच्छा अहाँके नाम बड़ बढ़िआँ बात छै ई तऽ जे छै से मिथिलाके परम्परा रहलै धियापुताके नाम वकील मोख्तार ई सब रखैके बढ़िआँ बात छै जे अपना धियापुताके ऊँच नाम राखल जाय तऽ अच्छा तऽ ई नामके वकील साहेब एकटा चीज कहू जे अहाँ जे छै से अहाँके जे मुखिया जी छथि तिनका अगर 10 नम्बरमे सँ हम काजसँ देबऽ चाहब तऽ पूछब जे कए नम्बर अहाँ दऽ सकै छियनि हुनका 10 प्लस कऽ देबै हम अरे बाप रे बाप 10 प्लस प्लस किएकि देखियौ झूठ बजलासँ नहि कोनो दिक्कत छै बुझलियै नहि कोनो पैघ गप छै जे झूठ हम बाजी ओहि हुनका लेल से नहि छै हुनका काज देखिके 10 प्लस हम एहि दुआरे कहलहुँ जेनाकि हमरा गाममे नवाह भेलै ओहि समयमे बारिश होइत रहै ताहि समयमे जे छै से हमरा सबके ब्रह्म स्थानमे रोडके जे आवश्यकता पड़लै तऽ ओ रोडो बारिशके दौरान बनबेलखिन जेना हमरा सबके जन्माष्टमी छै स्टेज देखै छियै ओ स्टेज ओ स्टेजो हुनके बनेलहा छै तऽ जन्माष्टमीसँ पहिने जे हमसब कहलियनि जे ई रोड बना दियौ तऽ सेहो बनलखिन जेना नल जलमे चाहे शौचालय भेलै तऽ ताहि सबमे जेना कोनो समस्या भऽ जाइ छै कोनो गाम घरमे कोनो एहन बात तऽ यदि हुनका फोनो कयल जाइ छै तऽ तुरत पहुँचैत समस्याके जे समाधान होइ छै से करै छथि तऽ ताहि सबमे नीक मुखिया छथि प्रधानमंत्री आवास तवास भेटलै एहि टोल पर लोक सबके हँ हँ मिललैए हूँ हूँ की तऽ ओहिमे घूसो पैंच सब चलै छै की नहि नहि घूस घास नहि चलै छै बुझलियै हँ घूस घास आब केओ दैतो हेतै तऽ इहो नहि कहि सकै छी लेकिन देखावटीमे किछु नहि छै घूस घास नहि मतलब काजसँ सन्तुष्ट हँ खास बहुत बढ़िआँ तब ने कहलहुँ 10 प्लस जी तऽ ई जे छै से नामक वकील जे छै से 10 प्लस देलखिन हेँ आब किछु आओर बुजुर्ग सब छथि की नाम छै अपने गोसाई हमर नाम बड्ड खराब अछि की नाम कतौ खराब होइ छै हँ यौ आब बूढ़ भेलहुँ महेंद्र नाम अछि हमर एक नंबर मे ने महाजोर इंद्र जे छै से अहाँ महेंद्र छी तऽ खराब केना भऽ गेलै से कहू जे इंद्रो मे जे महा होइत से भेलहुँ अहाँ अच्छा केहन काज गेला है मुखिया जी से काज जे केलनि हेँ से अहाँके सामनेमे अछि अच्छा घुरि फिर कऽ देख लियौ आ ई जलो नलो जे कहै छियै जे तुरत अखन जे खोलऽ चाहिए तऽ बस बमकाल मारऽ पड़तै आ एक नम्बर ई एहि मुखियाके वार्ड छै आ सब वार्डमे काज सही कऽ रहल हन तहन तऽ युगके मोकाबिल जे हुनका करियै ई बहुत बहुत बढ़िआँ बात कहलनि हेँ बौआ कनि साइड हो एम्हर अपने की नाम भेलै गोसाई रामकार अच्छा पेंशन तेंशन भेटै छै भेटै छै कए सए के भेटै छै कए सए के भेटै छै पेंशन हमरा कए सए के 400 के अच्छा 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 कम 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 सुनै छथिन राशन मे कोटामे जे छै से चाउर गहूँम भेटै छै भेटैया कए किलो के ई ई कनेक जे छै ई कनेक कम सुनै छथि तऽ तैँ जे छै से हिनकासँ उम्र सेहो बेसी भऽ गेल छनि अपने की नाम भेलै सरकार विश्वनाथ मंडल विश्वनाथ मंडल तऽ एम्हरे केओ गोटा कहै छलाह अहाँसँ हम अबै छी एक मिनट एक कनि कनि एम्हर आउ अहाँ कहै छलहुँ हँ जे कोनो मरण हरण होइ छै कोनो काज होइ छै तहूमे मुखिया जी की नाम नाम की अइ अहाँके नाम तुलसी यादव तुलसी यादव एहिठाम एकटा यादव जी सेहो भेटला तऽ ओ मतलब कोनो नीक बेजाय होइ छै ताहिमे अबै छै ताहिमे दौड़ल अबै छथिन आ जेबसँ पाइ निकालि कऽ दै छथिन दबाइ कराउ आ ई करू अच्छा हँ आ सभटा काज जतऽ जतऽ होइ छै सभटा हुनके कराओल छियै अच्छा अखन कहियौ तऽ ओ अखन चलू ता गरीबके बड़ देखै छथिन अच्छा तऽ ई लगैया जे मतलब युवाके जे अहाँ सब जितेलियै से काज केलक है काजे केलक आ बढ़िआँ कर काज करै छथिन अच्छा आब अपने कहल जाउ कनि किछु कहै छलियै जे मतलब 5 सालके जे छै से एहि काजके केना हमसब देखियै एहि काजके हिनकर काजके जे 5 सालके देखबनि तऽ 5 सालके दरमियानमे सर बहुत विकास केलथि हेँ जल नल बनौलथि ओहो चालू अइ दुनू टाइम समयपर पानि जाइए इहो रोड बनौलथि स्थानके एकटा ई मट्टीकरण कयने छथि ओहो ढलाइ हैत आ एकटा ओ रोड बस्तीमे सेहो ढलाइ केलथि डिहबार स्थानमे सेहो ढलाइ कऽ देलखिन तऽ ई लॉकडाउनमे जे छै से मनरेगासँ किछु काज सब भेलैए एहिठुनका लोकके भेल रोजगार भेटलैए जी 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 हँ नहरो खोदाइ भेलै ओहूमे रोजगार मिललै गरीबके हँ बहुत ओ काम केलथि हेँ जी मतलब अहाँ सब प्रसन्न छियनि बहुत खुशी छियनि फेर हमसब बनेबनि एही मुखिया जीके अच्छा जी खैर ई तऽ अहाँ सभक अपन व्यक्तिगत बात अइ जे मीडियाके ई काज नहि छै पूछनाइ जे हँ जी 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 बहुत बढ़िआँ अपने की नाम भेल राम परीक्षण मंडल राम परीक्षण मंडल तऽ कोन कोन एहन काज लगैए जे मुखियाके द्वारा जे 5 सालमे भेलै से बड़ नीक काज भेलैए की सब हमरा सबके अखन इहो ढलाइ कऽ देलनि नहरि खोदाइ कऽ देलनि रोजगार हमरा सब गरीब छी सेहो देलनि अखनो जल नलमे काज करै छी वएह करबाबै छथि हमरा सबके कोनो चीजके दिक्कत नहि छै अहाँ जल नलमे काज कऽ रहल छी हँ अहाँके मतलब टाइमसँ पैसा भेट जाइए हमरा सबके पाइ दै छै पैसा दऽ दै जी ई एकटा लाभार्थी छथि हमरा सब जे ई मनरेगाके तहत जे छै से एहि योजनामे काज भेटैत छै तऽ एकटा लाभार्थी हमरा सेहो भेट गेलथि हँ जे काज कऽ कऽ अर्थोपार्जन करैत छथि तऽ पैसा अहाँ सबके भेट जाइ छै ने टाइमसँ भेट जाइ छै ई एकटा बढ़िआँ जे छै से हमरा सबके बात लगल हँ तऽ कुल मिलाकऽ जे छै से एहिठाम जे छै से हमरा विभिन्न तरहक जतेक हम हार्ड सवाल पूछि सकै छलियनि हँ ओहि समस्त सवाल पुछलाके बाद जे छै से एकटा आओर वृद्ध छथि की अपने की नाम छै हम तऽ कहलियै अहाँ घूरन मंडल घूरन मंडल हँ तऽ पेंशन तेंशन भेटै छै अहाँके भेटैए भेटै छै हँ। कए सए के भेटै छै चारि चारि सए के चारि सए, 400 हँ, के 400 आओर कोटा कोटामे राशन ताशन हँ भेटै भेटै छै हँ घर तर भेटलै कोनो शौचालय तौचालय से सब किछु हँ ओ सब बनलै छै अच्छा बनल छै हँ बनल है तऽ मतलब मुखिया जी से खुश छियै ने अहाँ हँ एक नम्बर छथिन बड़ा नीक छथिन अच्छा हँ बड़ नीक छथिन अपने की नाम छै हमर नाम है राम यादव राम यादव यादव जी 5 सालमे कतेक काज की सब काज भेलैए कार्य जेना ई एखन प्रत्यक्ष देखै छियै इहो कार्य भेलैए किछु मन्दिरोमे सहयोग केलखिन हेँ इहो मन्दिर किछु बनऽ लागल छलै पूजा बेरमे तऽ ओहूमे किछु संयोग केलखिन हेँ ई नल जल बनेबे केला तकर बादमे मनरेगा सेहो कार्य भेलैए टोलोपर एकटा कार्य भेलैए मनरेगाके तहत ब्रह्मस्थानमे मिट्टीकरण भेलैए आ फेर पक्कीकरण सेहो भेलैए जी जी एकटा एहि टोलपर भेलैए ई आर सी सी ढलाइ आ एकटा फेर ई मनरेगासँ भेलैए ई टोलमे ओहो मिट्टीकरण भेलैए आओर चन्द तरहक जे कोनो काज होइ छै मुखियाके जे छियै काज से होइ छै जखन लोक चाहत हुनका बजाबऽ लए 12 बजे रातिमे बजेतनि तऽ ओ उपलब्ध भऽ जाइ छथिन एकटा भैँस सटि गेल रहै तुरत एलखिन हेँ ओकरा पोस्टमार्टम करेलखिन हेँ गवर्नमेन्टके सँ ओकरा किछु अनुदान दिएलखिन हेँ गाममे जे गरीब गुरबा मरै तरै छै आ हुनका जानकारी भेलनि तऽ आबि कऽ फॉर्म भरबै छथिन आब पाइ जहिया गवर्नमेन्ट दै लेकिन अपना जेबसँ ओ 3000 रुपैआ दऽ दै छथिन 25 गोटेके देलखिन हेँ एहिठाम आर केओ गरीब गुरबा छै मरि गेलै तऽ ओकरा श्राद्ध त्राद्धके कर्ममे ओहोमे मदद कऽ दै छथिन से ओ अपना तरफसँ करै छथिन काज ओ बहुत चिक्कन केलखिन हार्ड हिटिंग जे छै से जतेक प्रश्न हेबाक चाही छलए ओ हम एहिठुनका लोकसँ पुछलियनि इहो तक कहलियनि जे एना जे अहाँसभ एक एक मतलब एकछाहा जे छै से अगर पॉजिटिव बजबै तऽ कतहु ने कतहु इहो लगतै जे ई पेड न्यूज छै या प्लान्ड छै तऽ कहलनि हेँ जे प्रत्यक्षम किम प्रमाणम अर्थात अहाँ अपन कैमरासँ जे छै चीज देखा दियौ आओर ताहिके बाद अहाँके पता लागि जायत हम किया झूठ बाजब जे चीज भेलैए से अहाँके कहि रहल छी तऽ बिल्कुल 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 कहि रहल छथि जे अगर नहि काज करतथि तऽ फेर केओ दोसर गोटा औतथि लेकिन जँ केला है तऽ फेर हिनकर प्रशंसा करबामे जे छै से की हर्ज छै बहुत खुशी होइत अछि जखन कोनो युवा जनप्रतिनिधिके लऽ कऽ एहि तरहक जे छै से सोच लोकमे भेटैत छै जे नहि ई काज केला है एकटा दोसर पक्ष इहो छै जे सन्तुष्ट 100% किनको नहि कयल जा सकैत छै लेकिन जँ रेशियो 60-40 या 70-30 के हेतै तऽ निश्चित रूपसँ जे छै से ओकरा नीक जनप्रतिनिधिमे मानल जेतै। आओर एहने जे छै से जनप्रतिनिधि कमसँ कम समाजके चाहबो करी, चाहे ओ एहि पंचायतमे होय या कोनो दोसर पंचायतमे। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, कोइलख।